बाप रे बाप, 3 पन्ना आरो पढ़ऽ के है। हे भगवान, आइ काल्हि स्कूल सबमे एते टाइट कऽ देने है, बच्चाके तऽ पढ़ाबऽ पड़ै से अलग, आ अपनो पढ़ऽ पड़ै है। कि जाने गेलियै, हमरा तऽ बुझे हम कथी कहै 2 सेकेंड स्टैंडर्डके बच्चा छै, तेना पढ़ऽ पड़ै है। ये कतऽ छियै? हैया छियै तऽ कतऽ छियै? चलि जाइ है, कि जाने गेलियै अभी सब। हमरा कैला बजैली? या कारी अक्षर भैंस बराबर है हमरा ले। ए, और हल्ला नहि बजैली, हमरा बुझल है अहाँ कथी छी से। से तऽ बुझल है, हमरो बुझल है। महटरनी के घर वाला बनि कऽ से हमरा मजा लगैया। रोड पर जाइ छी तऽ नमस्कार करै। बड़ नीक। बाप रे बा, कते उत्कीर्णा केलहुँ, बाप रे बा। उत्कीर्णा हम करै छी? कहबो तऽ बान जकाँ लागि जेतौ रे। जहियासँ तो मास्टरनी भेलै हँ, तहियासँ देखै छियौ तोरा फैशनमे चूर एकदमसँ। पहिले लाजो करै छलै तऽ से निर्लज भऽ गेलै। से बाते छोड़। से है तऽ बैसल बैसल बड़ फुराइ है। ओ ईंटा सब जे है ढेंगरायल, ओकरा साफ करबै तऽ नहि हेतै आ समेटबै तऽ नहि हेतै। से ओकरा हम समेटूगा, साफ करूगा। आ नहि। आ घरवाली मचाना पर बैठ कऽ पढ़बैत रहतै। तऽ हमर काम है ई, जाउ ना करू गो ना काम करू। हमरा बुते नहि हो तो बैठल नहि देखऽ चाहै छै, कह ना। विद्यार्थी सब आबे वाला, एना करबै तऽ होतै तो? मैडम। हाँ। Good evening madam. Good evening, good evening, sit down. रे। वाह वाह वाह, एना करू ना हे, ये कनी एकटा सिरहना आनि दिया, सुति रहू। महाराज, सुति रहू। नहीं मैडम। दे जाइत दिया। मैडम, अते बड़का व्यक्ति नहीं भाफी लागि गेलै गा। मारबै ने एक चट। के मारू ना। ऐ, अहाँ कैला मारै छी? अहीं कहलियै मारू ला। हम मारबै कहली तऽ? मैडम बुझाय। अहाँ जाउ ना। बेसी गरमा गेल छै। हाँ, धधा जेबै, गरमायल छियौ। सुनू ना। आँय? हम जाइ छी घूमे। नहि, दालि चढ़ा दियौ कुकर में, जाउ जाउ। हम अबै छी तऽ भात बनबै छी, जाउ जाउ, दालि। हमरा बुझा नहि होतौ दालि चढ़बऽ। मैडम। सुनू ना, एतने ही नून धरब आ कनिका हरदी धरब। मैडम। मैडम के घर वाला दालि चढ़बऽ जाय। रुकू ना, ई ककर नंबर है? की बात है? नहीं कथू। उमर ताक त की बात है? हाँ? की बात है? ओए देखी देखी देखी, उल्लू उल्लू उल्लू। कहाँ पे? उल्लू? हाँ? की बात है? मजाक मस्ती चलै है ई कथी डिस्को मैडम क्लब अहाँ है? छी ओनर उल्लू, आ इमरे उल्लू बना दै छियै। हाँ, तऽ तू सब छे उल्लू, उल्लू जकाँ मुंह बना कऽ ट्यूशन पढ़ऽ आबै छे। सुता पर। मैडम, देखू कते हंसे है। ऐ हंसना रे, हंसना कुमार। मैडम, कान दुखाय है। कान दुखै है? हमर कोई कान पकड़े त नीचा पेशाब भ जाए। मैडम, देखियौ ने, दुनू कान में दुनू एके रंग के कान वाली। हाँ। रे छोरा। है ई छौरी सबके नाक पकड़े मैडम लगल। नाक छेदा ली त लिपस्टिक क ली थी त चकाचक। पूरा हे मैडम। है। है तोहर बाप है तो हम नहीं हेबौ। ले तू हे सब, हम जाइ छी। हे, कैला मैडम, हम कथी तऽ केलियै? तू सब मैडम। गप करे से फुर्सत नहीं है। जाओ मैडम, जाओ। हम कथी, हम कथी? वो हम नहीं करी मैडम, उ छौरी, उ छौरी। ऐ निकल। अपने जल्दी। खिसियाइ छी, कहै छी हम जाइ छी। अखन के हम टेबल पूछै छियै। हाँ। आ जकरा नहीं एलै ने, उल्टा बांध बांध के हम देखी ढाला सोच देबै। ए भेल, पूछू पहिले। देखी ना, बेसी तोरा रब चढ़ल हौ। ए याद तऽ कहबै छी तऽ रोब रही कि कथी? की अफसर के बेटा छै? नहीं मैडम, गाना है ना, केहू के रोब काहे साहब भतार हमर पौना कमाला, सऊदी कमाला। जा, सऊदी जा। नहीं। नहीं मैडम, आइ काल्हि के अथी नहीं बुझै छियै फैसिलिटी। तू सब चुप बे, पढ़ाई दिसन लाग ना तऽ सऊदी अरब के बात केला करै छै। मैडम, अहाँ पुछबै। रुक ना रे। मैडम, देखियो, या रूपचंद प्लस लवली हमर नाम लिखने छोरा रे। अब अब। हमर नाम के लिखने छी रे? ओ प्यार मोहब्बत में लिखा गेल है मैडम। प्यार करै छे? तऽ तोरा से खेलवाड़ करै छी हम। ऐ, अब वाओ हो। हम अभी चलि जेबो, हमर घर वाला ओनो दाल जरा देतै, हम ओ नहि जाइ छी। मैडम। नहीं तऽ पढ़ाइते। हमरा आरके पढ़ा ले। के जाय पड़त। 6 6 1 जा कही ले, उठ। हाँ। हाँ, 6 1। नेपाली में कहै छियै, ओहिमे ने कहै छियै, छ कान छ। हाँ। छ दुनी 12। हाँ। छ त्री 18। हाँ। छ चौक 24। हाँ। छ पंचे 30। हाँ। छ हारे 36, छ सत्ते 54। हाँ। छ आठे। हाँ, 54 54 54 के 42। 42। छठे। छ आठे 42। तोरा गलती भेलौ। पाँच कान। देखी, पाँच कान के बात नहीं, जे पूछली से जवाब दही। आइ हम अलग अलग नियम लगेने छु पनिशमेंट के। कथी? हम अपन हिसाब से आइ पनिशमेंट देबै। पनी- गवर्नमेंट के हिसाब गे। तू चुप, गोर तू चुप। जाते के गोल फुल्ली, सुन। हाँ। तू तू गलती कर ले ना। उ जे ईटा देखे छै ना, ओइ टाट के सीमाना सीमाना में थकी लगे छै। हाँ डुआओ मैडम डुआओ। बैग लगे नहीं ओहने। ऐसे बढ़िया हम घरे चल जाओ, घरे और भैंसी गेमी आइ के भैंसी भेमी आई है, भैंसी भेम। मारू मारू मैडम, अपने बाबा चल करे भैंसी। ई सार छौरी पटाबा जाए, छौरी पटाबा जाए। छौरी पटाता है, खाली छौरी पटाता है। थके पटाता है। जल्दी जो हम रे ऐसे ना आब तोहर टर नहीं मर। मैडम अहाँ अपने कदम राखै छियै। हाँ एहि साइड हमर शुभ है ताहि दुआरे। हमर शुभ नहीं है ले ना। तोरा एकटा क्वेश्चन हौ जे हम तोरा कते बारी पढ़ेने छियौ भोवेल्स के बारे में कही। भोवेल्स। भो। हाँ भोवेल्स भोवेल्स। भो भो। भोवेल्स। भोवेश भोवेश 5। 5 हाँ, हाँ। 5 हाँ। कौन कौन? कौन कौन? A B C D E F G। ए अच्छा हाँ। मैडम जे पूछो बस की बुझै छियै? सुन ना, आय तोहर पनिशमेंट ई भेलो, तू हो जाके ओकरा उठा उठा के ईटा दे। ए मतलब हम जवाब दे देली तैयो हम उठा के दीगा। जल्दी जवाब देली। ए ई आई ओ यू 5टा भ भवेश। उफ उफ बाप रे बा, हमरा तो आबै छै लेकिन हम बिसर गेली मैडम। हम सही पकड़े हैं मैडम, सही पकड़े हैं आप। जो जो ई ई छोड़ ई छोड़ जो ढो के दिए। मैडम हम बुझै छी ईटे उठाबो कैला? हम बुझै छी आज जे पूछबै हमरा नहि एते भुसकल छी एक नंबर के। जाइ लवली हमरो आय एमरा जो आय एमरा। टेंस कते किसिम के होय है? नहीं पता मैडम। नहीं पता है। ढील तक ढील तक जी तोरी छोड़ दे छोड़ दे तोरा बते नहीं है तो जो वो तो है काम करो जो। हमहु जा मैडम। हां मैडम लवली के कैला पठेलिएगा? मदद ला पठेलियो। ए मदद मैडम आयो निक से कर निक से मैडम। चलू है बहाने हमर काम तो निकले है ना, जन के पैसा तो बच जाए है। कर कर आ पंडित है नहीं बियाह नहीं करा तू काम कर। या मन हमर खाइ गेल। हमरो आइए मैडम कते घुमा फिरा के ई काम सब अपना करबे हौ। तो सोझो मुंह से कहते क दियो बुआ सब त अपना क देती। क देती लेकिन एगो बात कहियो हैं तोहरिया पाकल केस देखा हे अखन ते हम कोनो बूढ़ बुढ़ भऽ भऽ गेलै। मैडम ईटा दे फेके खाली गप करे है। कथी भेल ओकरा? कथी भेल ओकरा? ए देखियो उठा मैडम एक्सीडेंट भऽ गेलै। घायल भऽ गेलै एकटा। देखी न कतऽ लागल है ध्यान एकरा। मैडम कथी भेल छै? घायल भेलै एतऽ। कोयल लगला। ए हमरे प्यारी है उ के हेमा। कथी भेलो कैला डेरियाइ छै? केना टांग टूटि गेलै? की बात कहे हमर प्यारी है। कथी भेलो? चोट लागि गेलै मैडम जी। तो नाच ही ना नाच ही ना। केना के नाच? डांस करे छै त बड़ नीक लगे। एकटा काम मरा देली तो तोरा चोट लागि गेलो। ए मैडम नोचे ने छले काम करे छले त ई एते चुप बहिन लगतो बहिन लगतो से तरफदारी करे छै। त अहाँ कोन काम करबै छी हमरा सबके मैडम? मैडम हम एते सैत देलियै ताले। हमरा टूटि गेलो। हां कनी देर में तोहर डांट टूटतो जो। मैडम लगले टांग में आराम चोट कर जा के हाथ आराम से जा। एकरा तीनू के हम देखाबै छी। हम नहीं छी हम नहि कथू काम ईटा करै उठाउ छी। ईटा ईटा ईटा। मैडम कोनो हमरा के जे टूट फूट गेलै तब के हेतै एकर जिम्मेवारी है? कथी टूटतै से कहि ने पहिले तोड़ि दै छी। ए घर में तेलो सठि गेल छै, साँझ देले तेलो नहि छै, कथी करियै से कहू त। तेल नहीं तो हम कथी करियै? लाइव के दू ना। लाइव के दू लाइव के दू जा एकरा कथी भेलै बा? हमरा हाथ टूटि गेल। हाथ टूटि गेल? केना केना? ओ मैडम जी हमरा ईटेवा डोबे छलै। कहू त बच्चा सब पढ़ै लए उठना जाइ छै कि मैडम के ईटा ढोए लए जाइ छै हमर बेटा बेटी सब? मम्मी के याद नहीं छलै ने ते तोरा ईटेवा ढोबे छलै चोट लागि गेल। त याद नहि रहतै त धिया पुता सेहन काम करतै। हाथ तोड़ के चल ओकरा टांग तोड़ देबै हम। आना सुन तू जो घर में साँझ दिया बुझली कहीं तेल छै डिब्बा में अखन हम ओकरा कंप्लेन करके आबै छी। चलू त चलू मैडम करते करते देखे छी पूरा घमा गेल तरातर। चुप तोरा नहीं बुझल घमाइले घोड़ा चल। अरे मैडम अपना बेटी के अहाँ लग पढ़ै लए भेजै छियै कि अहाँ के नौकरी करै लए? कथी भेल? चुप हो जा। ठीक है पढ़ै लए भेजै छी कि नौकरी करै लए? आंटी हम सब काम के लिए काम के लिए त बड़ महान तू भऽ गेलक। काम करै छी अहाँ सब बुझलियै कि नहि? हैं अहाँ के माय बाबू पढ़ै लए भेजैया कि मैडम के नौकरी करै लए ईटा ढोए लए? अहाँ सब बुझै छी हमर बात गलत गलत लग लग बुझलिए ना पढ़ लिख के गुगी जाइ छै अहाँ बुझलिए ना मैडम हमर बेटी दुलारू है दुलार के हम रखने छियै एकटा काम नहि कहियो करबै छी अहाँ ओहि बेटी के हमरा जे हाथ तोड़ि देलियै ला ना हमके तोड़ देलू ला गुलाब फूल जकाँ हमर बेटी कोमल छै बुझलिए कि नहि एहन सन काम नहि करब आइ से हम कहि सुनू देलियै पहिले हमर एकटा एकटा कथी सुनू एकटा रुपैआ अहाँके नहि देब हम हमरा नहीं चाहिए रुपया एक एकेटा बात कहू अहाँ सब हमरा ला अपन बेटी के जे भेजने छियै सुधारे ला भेजने छी कि बिगाड़े ला से कहू सुधारै ला सुधारे ला भेजने हाँ सुधार ले भेजने छी पक्का हाँ तऽ सेहे हम कह रहल छी ओकरा सबके सुधारै छी हाँ सुधारै ई तऽ ढुआ के सुधारै नहि सुधरे है आदमी हे भगवान अहाँ सब तऽ बाते नहि बुझै छी अहाँ सबके कथी कहू अहाँ सब नहि तऽ ई स्टूडेंट सबके पूछि सकै छी बौआ सब हम तोरा सबसे कोनो गलत व्यवहार कैलियो कोनो गलत काम करेलियो आँय उ तऽ डर के मारे हूँ अहाँ करै छै नहीं आंटी मैडम गलत नहीं अंकल आंटी अहाँ दुनू गलत छी अभी हम सब केना के गलत भऽ गेलियै हाँ आइ हमरा एहसास भेलै बुझला ने मैडम जे हमरा के काम कलकै ई ठीक केलकै बाबू माई जे हमरा एते मेहनत करके केना पढ़बे है जब बेटा पढ़बो करै छै तऽ घर में कामो कर ठीके कहे अंकल पहिले हम सब घरे जाइ छलियै नहि तऽ माय बाबूके कथी कहै छलियै एना के चलै छलियै माय गे खाय ला ला आ जब नहि दै छलियै खाय ला ने तऽ डोल रहै छलै गाड़ीमे तऽ ओकरा ओंघरा देलियै आ कपड़ा रहै छलै तऽ ओकरा अपने कपड़ाके फाड़ि कऽ फेंक दै छलियै तऽ ई बुद्धि सब सिखेला मैडम भने हमरा सबके काम करबै तब ने बुझेतै हमरो आरके कि हमरो माय बाप कामे कऽ कऽ हमरा आरके एतऽ तक पठा देने है तब देखियो देखियो बात कहे बुझलहो काका घुसलो दिमाग में हाँ घुसि गेलै आब हमरा समझमे आबि गेलै आंटी! बेटीके जे छै घरमे रखने छियै कोनो काम नहि करबै छियै तऽ मानि लिअ अपना घरमे है तऽ दुलारू है उएह बेटी तऽ काल्हि दोसर घरमे जेतै कोनो काम काज अगर नहि सिखने रहतै समधिनी जे है से दिन राति अहाँके फोन कऽ के गाड़ी आओत तब देखियो बेटा बेटी के काम नहीं कराओ लेकिन काम सब सिखाओ बुझलियै मैडम हे गलती भए गेलै हाँ हम मैडम गलती भऽ कोनो गेलै हमरा बात सबसँ नहीं कोनो बात नहीं भऽ गेलै तऽ आब हमहूँ सब घरे जाउ मैडम जो जो है जे जे देने छी से याद कऽ के आइए कह देलियो हाँ, मैडम। अब मम्मी पापा से मतलब होए है ना बढ़िया से बात करिए हाँ, ते मैडम। लिहाज से हाँ, ते। इज्जत से जे जे करबै से से करबै हाँ हाँ। बाप मतार ना हाँ। सबसे पहले गुरु होई है बुझली हाँ। तब हम सब टीचर सब बुझली हाँ जो my madam के सलाह दिए जो मैडम बाय बाय चल बैग ले हाँ चल मैडम हफ्ता हफ्ता में सब दिन एक बार ई काम करे आप होते जो हम ईटा के ईटा गिराबै छियो जो चलू मैडम जाइ छी हमहूँ सब होते ले आब समझमे आबि गेलै होते ले